नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कर रहल छी राजनगरके पीएचसीसँ। और एहिठाम जे छै से जे लोकसब छथि हुनका सबके वैक्सीन लगायल जाइ छनि, हुनका वैक्सीनेट कयल जाइ छनि। एहिठाम ई कक्ष छै और लगातार जे छै से दिन भरि एहिठाम चाहे ओ कोरोनाके जाँच होइ या फेर जे एंटी कोरोना जे वैक्सीन छै, चाहे ओ कोविशील्ड या कोवैक्सीन, एहिठाम कोन टीका पड़ि रहल छै ताहिके विषयमे जे छै सेहो हम एहिठाम बातचीत करबै। तऽ अपने सब ई देख रहल छियै जे ई अन्दरके दृश्य छै जाहिठाम वैक्सीनेट कयल जाइ छनि, जाहिठाम इंजेक्शन लगायल जाइ छनि। आओर एहिठाम देखै छियै ई हमरा लगैए जे ई कोविशील्ड छै एहिठाम कि कोविशील्ड जे छै से एहिठाम इंजेक्ट कयल जाइ छनि, ओ वैक्सीन देल जाइ छनि। आओर हमरा सङ्गे गुलाब जी सेहो छथि आओर एहिठुनका जे राजनगरके जे प्रभारी छथि प्रेम शङ्कर झा, हम हुनकोसँ बातचीत करबनि। कनेक हम पहिले गुलाब जीसँ जे छै से चूँकि टेक्नीशियन छथि, जाँच हिनका बहुत जे छै से महारत हासिल छनि एहिके जाँचके विषयमे। तऽ आओर एहिठाम जे वैक्सीन भऽ रहल छै, कहियासँ जे छै से ई ड्राइव एहिठाम चलि रहल अइ गुलाब बाबू? शुरूमे जहियासँ वैक्सीन भेलै तहियासँ हमरा बुझि पड़ैए कि राजनगर सबसँ पहिले स्टार्ट भेलै, जिला आओर राजनगर। जी जी। तऽ ओ कोनो दिक्कत नहि छै। हमरा लगमे जे छै 500 400 जे छै रोज वैक्सीन होइ छै आ फील्डमे सेहो चलि रहल छै वैक्सीन। तऽ फर्स्ट क्लास लोकसभ अबै छथिन। लेकिन हम जे एखन हम अहाँ हमरा मुँहपर माइक सटेलहुँ हेँ तऽ हम जनतासँ आग्रह करबनि कि जतेक लोक जाँच वैक्सीन लै छथिन हुनकासँ आग्रह छनि कि पहिले कोविड टेस्ट करा लिअ, ताहि दुआरे कि जिनका अगर हल्को सा दिक्कत हइ बादमे जे छै वैक्सीन लेलाके बाद कनि दिक्कत भऽ सकै छै, ताहि दुआरे पहिले कोविड टेस्ट ओहिके बाद वैक्सीन। जी, एम्हर हम कहबनि हमर सहयोगी छथि सरोज जी कि एम्हर कने कैमरा पैन कऽ कऽ देखाबै जे एहिठाम जे छै से वैक्सीन देबाक प्रक्रिया जे छै से एहिठाम पूरा कयल जा रहल छै। तऽ कने कैमरा एम्हर लऽ कऽ जाथि। एम्हर एकटा वैक्सीन लैके लेल एहिठाम छथि, तऽ एहिठाम देख सकै छियै जे हिनका वैक्सीनेट कयल जाइ छनि। आओर ई की हिनकर पहिल डोज छनि की? पहिल डोज छनि हुनकर, पहिल डोज छनि हुनकर। अच्छा, एहिठाम गुलाब भाई कोन कोन मतलब कोविशील्ड या कोवैक्सीन दुनू देल जाइ छै या? नहि नहि, कोविशील्ड छै, शुरूसँ कोविशील्ड चलि रहल छै। हँ, तऽ कोनो वैक्सीनके जे छै से आपूर्ति एहिठाम ठीक ठाक भऽ रहल छै एहिमे कोनो? हँ, जिलासँ जतेक अबै छै साँझ साँझ तक लगभग जे छै हमर वैक्सीन खतम भऽ जाइ छै। जतेक जतेक जिलासँ आपूर्ति होइ छै रोजके रोज वैक्सीन जिलासँ अबै छै, ओहिके बाद ओ खतम भऽ जाइ छै। पब्लिकमे केहन रुझान देखल जा रहल छै? पब्लिकमे बढ़िआँ रुझान छै। एहिठाम एगोटाके वैक्सीनेट कयल गेलनि हेँ, एकटा महिला छथि, हिनकासँ हम पुछबनि। अपनेके शुभ नाम की भेलै? निर्मला देवी। घर कतऽ छै अपने? राजनगरगंज। अच्छा, राजनगरगंज। तऽ ई पहिल डोज छलैए? पहिल। तऽ कोनो तरहक घबराहट या मोनमे एहन तरहक बात जे हम वैक्सीन लऽ रहल छी, तऽ एहन तरहक कोनो बात नहि ने मोनमे? नहीं सर, नहीं। तऽ एहिठाम इससे आगे हम चेन्नई मदुरई में जो लिए थे तो वैक्सीन नहीं पड़ा था, ये सिर्फ खाली जांच हुआ था। हाँ, तो जांच हुआ था ना, तो वही जांच में अपना ऐसे। अब यहाँ पर तो हमको वैक्सीन लेना पड़ा है। तऽ एहिठाम देख सकै छी दूटा स्टाफ छथि, एकटा एगोटा एंट्री करै छथिन, दोसर गोटा एहिठाम वैक्सीन दै छथिन। अपनेके की नाम भेलै मैडम? अनिता कुमारी। तऽ दिनमे जे छै से कते वैक्सीनेट अपना सब जे छै अहाँ सब कऽ लै छियै एक दिनमे? पर डे 200 250 चलता है। आदमीमे कोनो तरहक डर या एहन तरहक कोनो बात? अभी तक ऐसा हमारे संस्था में कुछ नहीं हुआ है, कोई साइड इफेक्ट नहीं आया है, नहीं। तऽ कुल मिला कऽ जे छै से एहिठुनका जे बात व्यवस्था छै से देख सकै छी। आओर एम्हर गुलाब भाइ, चलू हमसब कने बातचीत करै छी आओर फेर प्रेम प्रेम शंकर जी एहिठुनका जे प्रभारी छथि। जी। वेटिंग एरिया छै जे जिनका वैक्सीन पड़ि जाइ छै तऽ आधा घंटा जे छै एहिठाम जे छै बैसऽ पड़ै छनि। हँ, ओहिके बाद जे छै ओ घर जाइ छथिन। तऽ कुल मिला कऽ जे छै से आब ई चैम्बर छनि प्रेमशंकर जीके। हमरा सङ्गे एखन डॉक्टर प्रेमशंकर झाजी छथि जे एहिठुनका प्रभारी छथिन। तऽ की केना कतेक जे छै से दिनके कमोबेश एहिठाम कतेक जे छै से कोरोना जाँच भऽ जाइ छै आओर कतेक गोटाके वैक्सीनेट जे छै से राजनगर पी एस सी मे एकटा ऑन एवरेज कयल जा रहल छै? कोरोनाके जाँच तऽ जतेक पेशेन्ट अबै छथि ओ चाहे मने देखबऽ लेल या वैक्सीन लेबऽ लेल, दुनूके जे छै से हमसब जाँच करैके चेष्टा करै छियै आओर मैक्सिमम जाँच होइ छै। 80टा भेलैए आइयो, तऽ इएह रेशियो छै। ओना जाँचके चलते हमरा ओ पी डी के पेशेन्ट कनि कम भऽ गेलै, बुझलियै ने? किएक तऽ जाँच लोक चाहै नहि छै जे जाँच करबी, तऽ ई समस्या तऽ छै। जाँच जे भऽ रहल छै से की रैपिड एंटीजन भऽ रहल छै या R T P C R सेहो भऽ रहल छै? दुनू जाँच भऽ रहल छै। रैपिड एंटीजन टेस्ट सेहो होइ छै, R T P C R सेहो होइ छै। पी एच सी ट्रीटमेंट सेहो एहिठाम कऽ रहल छै, या फेर अगर किनको गोटे अगर डिटेक्ट अगर होइ छनि तऽ हुनका कोविड केयर सेंटर भेज देल जाइ छै? यदि डिटेक्ट होइ छै तऽ होम आइसोलेशन एकटा सेहो प्रावधान छै सरकारके तरफसँ, तऽ हुनका दवाइ दऽ कऽ आ हमसभ कहै छियै जे अहाँ घरमे सुरक्षित रहू आओर पखाना वगैरह अलग यूज करू। तऽ जिनका ई सुविधा छै ओ तऽ अपन होम आइसोलेशनमे चलि जाइ छथि, लेकिन हम चाहै छियै जे लोग जिनका नहि सुविधा छनि हुनका कोविड केयर सेन्टर हो हमरे अन्दरमे छै एखन, तऽ ओ यदि ओहिठाम चलि जायत तऽ ओ सब सुविधा छै ओहिठाम, तऽ ओहिठाम। अहाँ सब जे मानि लिअ होम आइसोलेशनमे अगर ककरो भेजै छियै तऽ की डॉक्टर जे छै से ओकर मॉनिटरिंग करै छथिन या फेर रामे भरोसेवला बात छै? पहिले तऽ ई छै जे सरकारके निर्देशानुसार आशा जे छै से पहिले ओकरा हालचाल पूछै छै, आओर डॉक्टर साहब हमसब दूटा डॉक्टर एहि लेल जे छथि जे ओ जाकऽ ओकरा सबके हालचाल लै छथिन, आओर दबाइ हमसब दऽ दै छियनि एहिठाम, यदि पॉजिटिव हेता तऽ एहिठाम दबाइ भेट जेतनि हुनका। कुल मिलाकऽ जे छै से हिनकर कथन छनि जे चाहे केओ गोटा जिनका डिटेक्ट होइ छनि, जिनकामे लक्षण जे छै ओकर पुष्टि होइ छै, तकरा या तऽ जे सरकारके जे गाइडलाइंस छै भारत सरकारके स्वास्थ्य मंत्रालयके तकरा अनुसार हुनका अगर घरमे व्यवस्था छनि तऽ हुनका होम आइसोलेशनके तहत रखायल जाइ छनि, आओर अगर जिनका कनिकबो कोनो दिक्कत छनि तऽ तिनका कोविड केयर सेंटर रामपट्टी जे छै से भेजल जाइ छनि। आब हमरा सब जे छै से राजनगर पी एस सी के ई आर I room छै, जकरा हम अपना भाषामे अगर कहियै मीडियाके भाषामे तऽ एकरा कंट्रोल रूम कहि सकैत छियै, जे एहिठाम वैक्सीनेट कयल जाइत छै ओ जे वैक्सीन छै ओ एहि फ्रीजर सबमे राखल जाइत छै, आओर ई एहिठुनका देखरेख करै छथि। की नाम भेल अपने? श्री राम विनोद झा। राम विनोद झा। तऽ एहि दुनूमे जे छै से अथी सब छै वैक्सीन सब? एहिमे सर वैक्सीन छै। जी, हम सहयोगी कहबनि जे कनेक एक रति कैमरा एम्हर लगमे आनि कऽ देखाबैत जी कनेक। सर एहिमे वैक्सीन सब छै सर, बच्चाके जे नवजात बच्चाके जे टीकाकरण सब पड़ै छै सर, तऽ एहिमे सब तरहके वैक्सीन छै सर, अलग अलग खानामे सर वैक्सीन राखल गेल छै ऊपरसँ नीचा तक सर। तऽ एहिमे कोविड वाला वैक्सीन इएहमे रखै छियै? जी हैया सर, कोविड वाला वैक्सीन सर एहिमे छै सर। देख सकै छियै जे एहिठाम ताला लगा कऽ जे छै से एकरा बहुत सुरक्षित रूपसँ एहिठाम राखल गेल छै, आओर एकरा ई ताला खोलि कऽ जे छै से फ्रीजरके देखा रहल छथि, जे एहिठाम देख सकै छियै जे अलग अलग कतेक डोज एखन हेतै एहिमे? सर एखन डोज आइ नील भऽ गेलैए, फेर रातिमे जे परचेज हेतै तऽ काल्हि भोरमे 6 बजे दबाइ ओतऽ एतै, आओर वैक्सीन 4 गो पोर्टल पर होइ छै एतऽ रोज। अच्छा जी। तऽ आइयो जे छै से कुल मिला कऽ लगभग पोर्टल चलि रहल छै सर। जी जी, 4 पोर्टलके काम आइयो भऽ रहल छै सर। 4 पोर्टलमे जे छै से कतेक गोटाके वैक्सीनेट कयल जा सकैत छै? लगभग सर मानि लिअ 500-600 आदमीके भऽ सकै छै। जी। जोर शोरसँ जे छै से एहिठाम वैक्सीनेशनके काज चलि रहल छै, आओर टेस्टो जे छै से लगातार भऽ रहल छै, आओर जिलामे जतेक पी एच सी छै ताहिमे जिला मुख्यालयके बाद जे छै से राजनगरके बहुत ठीक ठाक पोजिशन छै। एहिठुनका जे टेक्नीशियन छथि या जे एहिठुनका प्रभारी सब छथि या प्रभारी छथि ओ बहुत नीक काज कऽ रहल छथि। तऽ कुल मिलाकऽ जे छै से अगर किछु अनियमितता छै तऽ तकरा ठीक ठाक सेहो कयल जा सकैत छै। कुल मिलाकऽ जे छै से राजनगरमे अयलाके बाद एकटा सन्तोषप्रद जे छै ठीक ठाक हमरा सबके स्थिति बुझा रहल अइ। चलै छी आब कोनो दोसर पी एच सी आओर ओहिठुनका की केना हालचाल छै तकरोसँ अपने लोकनिके अवगत कराबैत छी।